बिहारक एकटा बीडीओक पत्नी अपन प्रेमीक संग फरार भऽ गेली आ जाइत जाइत अपन पतिके धमकी सेहो दऽ गेली। घटना सीतामढ़ी जिलाक अछि, जकर शिकायत बीडीओ नानपुर थानामे दर्ज करौलनि अछि, जाहिमे बताओल गेल अछि जे हुनक पत्नी अपन बहिनोइके संग भागि गेल। आब बीडीओक शिकायत पर पुलिस मामला दर्ज कऽ छानबीन शुरू कऽ देलक अछि। घटना 5 अगस्तक बताओल जा रहल अछि। घटनाक संबंधमे बताओल जा रहल यऽ जे पति आ हुनक परिजन महिलाके खूब बुझेबाक कोशिश केलक, लेकिन ओ नहि मानली आ अपन बहिनोइके संग फरार भऽ गेली। जनतब दी जे बीडीओ जनौलनि जे साँझ 7 बजे 5 अगस्त कऽ जखन ओ प्रखंड कार्यालयसँ अपन आवास पर पहुँचला तऽ ओकर पत्नीक बहिनोइ मोहम्मद निजाम ओतऽ मौजूद छल। निजाम वैशाली जिलाक रहऽवला अछि आ तखन ओकरा पता चललै जे ओकर पत्नी निजामके संग जयबाक प्लान बना चुकल अछि। पत्नी सेहो बहिनोइके संग जेबाक बात बीडीओके बतौलक। जकरा बाद हुनका खूब बुझायल गेल। परिवारक अन्य सदस्य सब सेहो महिलाके समझेबाक कोशिश केलनि, लेकिन ओ नहि मानली। बीडीओ थानामे जनौलनि जे हुनक पत्नीके जखन हुनका एहन करबासँ मना कयल गेल तऽ ओ आगि बबूला भऽ गेली। फेर दुनूक बीच खूब गारा गरौअल आ मारिपीट सेहो भेल। बीडीओ थानामे मामला दर्ज करौलनि अछि आ बतौलनि अछि जे पत्नी अपना संग मारिते रास कीमती गहना गुड़िया सेहो लऽ गेल। पुलिस अब मामलाक जांच में जुटल अछि। अपने लोकनि समदिया डॉट कॉम देख रहल छी।